नमस्कार साथी सब, अखने अहाँ सब सुनि रहल छी अधूरी प्रेम कहानी, जे हफ्ता के 2 दिन मात्रे सुनला मिलत मैथिली स्टार एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के माध्यम से। हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली हृदय दिल से नमस्कार करै छी। हरेक दिन जकाँ आजो के दिन चिट्ठी पत्र पठा के साथ देने हव अंजार जी कि अहाँ के जिंदगी के मोड़ पर धोखा खैने छी, कि अहाँ के जिंदगी तमाशा बनि गेल यऽ, आ कि अहाँ अपन जिंदगी केकरो नाम कऽ देने छी। तऽ बस साथी सब, हम अपन हृदय दिलसँ अनुरोध करै छी आदरणीय श्रोताजन, हम अपन जिंदगी अहीं सबके नाम कऽ देने छी। हमरा जिंदगीके एकेटा लालसा यऽ, अहाँ सब एहने दुख दर्द आ प्रेमक मोटरी जिंदगी भरि भोगैत रहू। शुरू करै छी आइके कहानी जे अंजार जी एना के लिखने ह। पलकों के किनारे हम कभी भिगोए ही नहीं, कि पलकों के किनारे हम कभी भिगोए ही नहीं, कि वो समझते हैं मेरे लिए वो कभी रोया ही नहीं, कि वो समझते हैं मेरे लिए वो कभी रोया ही नहीं। वो पूछते हैं तुम ख्वाबों में किसे याद करते हो, वो पूछते हैं तुम ख्वाबों में किसे याद करते हो, हम उनको कैसे बतलाए हम बरसों से सोए ही नहीं, बरसों से सोए नहीं। हमर नाम अंजार या संतोष जी, हम दुनू गोरा दू जिस्म एक जान छली। हमर प्यार के कहानी कतऽसँ शुरू करू समझमे नहीं अबैया। हम दुनू गोरा बचपनेसँ एक साथ रहै छली, एक साथ पढ़ै छली। हमर घरसँ कमे दूर ओकर घर छल। सॉरी संतोष जी, ओकर नाम नहि कह सकब, कैला कि हमरा वजहसँ ओकरा कोनो दुख दर्द आ तकलीफ हम नहि देख सकै छी। संतोष जी, हमरा सबके एहने पढ़िते लिखते कहिया दिन समय बीत गेल पतो नहि चलल। हमरा दुनू गोराके दोस्ती बहुत छल। एगो चीज होइ छै ने संतोष जी, जकरासँ अहाँ प्यार करबै उहे अहाँसँ दूर चलि जायत, उहे अहाँसँ दूर चलि जायत। हम ओकरासँ दोस्ती करैत कहिया प्यार भऽ गेल हमरा पता नहि चलल। हम ओकरासँ बहुत ही प्यार करै छी संतोष जी, बहुते। हमरा पता यऽ ओहो हमरासँ बहुत प्यार करै छल, मगर होइ छै ने संतोष जी, कुछ जाति पाति ऊँच नीच धनी गरीब के चक्करमे ओहि दुआरे ओ हमरा कहियो नहि कह सकल। हे भगवान, हम एक चोटी दिल पर हाथ राखि कऽ ओकरा प्रपोज केली। ओकरा हम कहली अहाँसँ हम बहुत प्रेम करै छी, अहाँ बिन हमर जिंदगी अधूरा यऽ, अहाँ बिन हम नहि जी सकै छी। तब ओ हमरा कहलक जे हमहूँ अहाँसँ बहुत प्रेम करै छी, अहाँ बिन हम नहि जिय सकब। तब हम अपन मोबाइल नंबर ओकरा कहली जे अहाँ जरूर हमरा फोन करब। हे भगवान, हमरा की पता ओ फोन नहि करत। हम ओकरासँ बहुते बात करऽके कोशिश करै छली, तैयो हमरासँ बात करऽके नहि चाहै छल। हे भगवान, हम ओकरा सहेली सबके कहली जे ओ कैला नहि हमरासँ बात करऽ चाही, आखिर की गलती भऽ गेलै हमरासँ। तऽ ओकर सहेली सब हमरा कहलक, हमरा नहि था अहाँ सबके की भेल नहि भेल, हमरा नहि था। हे भगवान, हमरा तऽ बादमे पता चलल जे ओकर सहेली सब ओकरा कहने रहै जे ओ नहि निमन हौ, जे ओकरासँ प्यार नहि कर, ओ धोखा देतौ। आ ओकरा मम्मीके ओकर सहेली सब कहि देने रहै जे तोहर बेटी एकरासँ प्रेम करैए। हे भगवान, बस ओकरा यादमे अखिन्दा तक हम जियै छी। ओकर शादी अखिन्दा तक नहि भेल है संतोष जी। ओकरा हम सब दिन देखै छी, हमरा घरके सामने देख हरेक दिन जाइ अब। हे भगवान, हमरा सबके की लिखला तू प्रेममे जे हमर प्रेम पाबऽसँ पहिले बिछड़ि गेल, हमर प्रेम पाबऽसँ पहिले बिछड़ि गेल। अगर ई प्रेम कहानी ओ सुनैत होत तऽ हम कहऽ चाहब, हमर दिलके दरवाजा अहाँ ला जिंदगी भरि खुलल रहत। अहाँ हमरा कखनितो याद करब तऽ अहाँके हम सामनेमे रहब, अहाँके हम सामनेमे रहब। बहुत दर्द यऽ अहाँके कहानीमे अंजार जी। अंजार दोस्त लवरसँ हम दुनू हाथ जोड़िके कहऽ चाहै छी, अगर अहाँ ई कहानी सुनि रहल छी, जाउ अंजार लऽ, अंजारके अहाँ अपना बना लू, अंजारके अहाँ अपना बना लू। एहने के प्रेम कहानी अहिया खत्म भेल। साथी सब, अगर अहूँ सब केकरोसँ प्रेम कयने छी या प्रेममे धोखा खयने छी तऽ एहि यूट्यूब चैनलके माध्यमसँ प्रसारण करबा सकै छी। अहाँ सबके अपन YouTube channel Maithili star entertainment YouTube चैनलके माध्यमसँ हम कार्यक्रम संचालक संतोष हिराली विदा लै छी। मिलै छै अगिला प्रेम कहानीमे।